बाप रे बाप, बुढ़िया कहाँ गेलै तंदैली करेला? कुछ कही के खाली हम कऽ कऽ के दिए, पेट में हैजा करा दिए। कहाँ जाइ छियै? की भेलो? आय, ई कैला छै घर से चलि जाइ छै घूमे ला। तऽ की करू, घूमबो फिरबो नहि आ करू? काम धंधा के करतै? अहाँके बाबूजी? कोन काम धंधा करियो? काम करे, कोन काम करे, कोन काम करबै अहाँ? आइ तक एते दिन तक हमर बाप दादा कमेबे नहि केलकै। अहाँ ए, तकर पोता बाप हम जे दादा के कमाइ ले। छोड़ दियौ अहाँ, अपन भाग लिअ। बाप दादा नहि करलकै तऽ इहो बौआ नहि करतै। हिनका घून लागि गेल है जेना लगे। फेर कह दै छौ जादे मुँह सम्हारि के बात। कथी करबै की हमरा? बुझली? कथी अहाँ करबै? हैं, मरबै की हमरा? अहाँ मारबै तऽ हम छोड़ देब कि अहाँके भी मारम, ससैर देब बढ़िआँ से। तू हमरा मारबी या? नहि। तू हमरा मारबी, हमरा मारबी, हमरा मारबी, हमरा मारबी। हमर बाबा कहीं के, मरकी वाला कहीं के, तुम की। बाप रे बाप रे बाप रे। अपने हम मर, हमरा मार। बाप रे बाप रे। मरकी वाला तुनकी वाला खा के खाली हैजा करते, पेट में खाली खाइते। हमरा मारबी। अहाँ हमरा, अहाँके हम छोड़ देब। हमरा मारबी, हमरा। से पर तू हाथ उठेबी से पर गे? तुनकी वाला कहीं के। से पर हाथ उठेबी? अहाँके हम छोड़ देब कि तू हमरा लगेलही? छोड़ देब। हमरा देबो। माय बाप, माय बाप करा देबो, माय बाप, माय बाप करा देबो सीधे। माय बाप हम करा देबो। मरकी वाला कहीं के, तुनके हाथ में धरे। से के झाड़ू मारे, से के बाढ़नी मारे, खून हम पी जब खून सीधे। अहाँके भी खून पी जा। ही ना मार ना, मारी ना। छोड़ दै छी, बड़ समझ के से बुझै छियै। मारी ना, मारी ना तो। तुनकी वाला मौगी होके मर्दावा पर हाथ उठेबी? नहीं, हिनका हमरा मारबै तऽ हम अहाँके छोड़। स्वर्ग में जगह मिलतो, स्वर्ग में जगह मिलतो, स्वर्ग में जगह मिलतो, स्वर्ग में जगह मिलतो, नरको में नहीं। सिंह पर हाथ उठाबै छी तो नीक नहि होतो। अहाँके नहि नीक होत। देखली हे, बज्जर गिरतो, पिलुआ फरतो, सिंह के तू बज्जर मारै छी। गिरत अहाँके देह पर। कोरी फिरतो, लखवा लड़की धरत। सपा धऽ लेतो। बाप रे बाप, की अंगना में भरल छप्पर पसार दुआ चढ़ल ए, छलियै तो? छप्पा पर छप्पर चढ़ल पर छलै। चढ़े तो, ई तऽ हमरा भगवान के ऊपर चढ़ाबै छलो। बड बेर मारलक और हमरा उठा के पटक देलका, झाड़ू झाड़ू मार छले नहि। लाते। हां, ई मौगी के गिरदानी है जे सैं के मारतै। आ एते हर जाइ छी अहाँ घर पर? हमरा किया मारतै? हमरा किया मारतै? एकर हम कमाइ मारबै खाइ तऽ छै। हमरो किया मारतै। मारतै? आँय, हिनका कमाइ खाइ छै की? काला मुँह लगबै छै सरदुआ। कथी हमरा ला नहि के तऽ हम दैये? घर से निकल जइयौ, घर से चल जइयौ। घर से केना हम चलि जाइ जेबै? छलै चुपचाप, जाइ छलै कल मच जाइ छलै तब पीछे से भेलै चलि कथी? जाइ। भेलै कथी लए? कुछो नहि, हम जाइ छलै चुपचाप। हमरा की कमाइ खटाइ छी किया ने? हाँ? नहि, कोन जाने तऽ बैठल रहै छी दोसर भरि दिन, मर्दाबा के दस जे घुमै छी। कहेला कथी हमरा ला के देलकै? नहि सिन्दूर, नहि बिंदी कीन के ला दे। हम माय बाप के कहै छी तऽ भेज दे। एगो साड़ी पहिनले छी कहिया कता से। हैं, सुन ने, तोरे ना कमाइ में घुन लागि गेल हँ की? हम नहि कमेबै खटेबै, हम काम कर सकै छी, कहियो नहि लोक के कमेबै। बेटा के देखै छियै तोरा से हमरा छोट। दोसर के तेल लगाबे के जरूरी नहि, हम ओहन काज नहि करै छोट छी। छोट, तोरा से छोट छियै। दिल्ली बम्बे जाइ छी, कमा के आनै छी, कोठा पर कोठा पीटै छी, आ तोरा देखता घर नहि, पर घुमते खर नहि अंगना छौ। में। आँय? बौआइते घूम दिन ने, भरि घूम ने, घुमबी तू। चुआले दिन तू कर। घुमबी, सरदुआ। घुमबी तू। क्या चुआले करबे? दिन कतत घुमबी। देखत रहबै मरकी वाला कहीं के, जिन्नी जा उधरे रहे जा। जा तो अच्छा, तो हम मुंह बंद कर मारबो जा। तऽ फैसला किया बिना। छपुए? फैसला जा, बिना, हाँ, मारबो तऽ फैसला फैसला रहम, बिना। साइया के साइ रहम। जाइ छौ मरि जब उधरे जाइ छौ, मैं देखिए मरि जो जब जो उधरे धमकी मरि नहि जब। देखा। किछो से मारि किछो के बजने जब जाइ छै उधरे। तो। तऽ देखिए तू बेटा से बेटे तू रहिया। रे रे मंगला, सुन ना। ए, धमकी बच्चा देखा के देखा खा के जेबही। हो गेल। खा जेबही कथी तू। खा जेबै? तो खा किया हमरा जेबही। मारे त रहे एली ते? हैं, कथी हमरा ला के दे? कथी हम जानै छियै? ककरो मर्दवा मारतै तऽ मौगियो मारतै ओकरा। नहि, हुनका छोड़ दिए चुम्मा लेके। बाप रे। आरती उतारि देबै सुबह एगो शाम। तऽ डेढ़ लीवर के छै, आ कहियो धऽ के घेर के तोड़ देतौ। ए, तऽ हम भी छोड़ देबै की? हम भी ससार मोन नहि देबै। करैया रहे के अबै घर में। कहलियै कि बेटा हमर 20 छै तऽ ई कम से कम 18 रहितियै तऽ इहो बुझाइ छै जेना 22 भेल जाइ छै ओकरा से। नहि। हाँ? लड़ऽ जाइ छै, हाथ पाँच जे तोड़ नहि तोड़ देलकौ तऽ देखिए हाथ मौगिया। तोड़ देतै, हम भी ओकरा पैर तोड़ देबै आ घर में जाइ बैठा ने देबै। जाइ ने, ओकरा पटक पटक के मारै छै। की कहतौ टोल पड़ोस के लोग? ए, की कहतै? हाँ? कुछो जे नहि मौगी के कहतै। अंदर तीन छै कुछो सएह के नहि, मारै हमरा छै। कुछो नहि कहतै। हाँ? दुसतै हुनके। अब हो बाबू। घूम ले गेलै जे देह में कमैतै तू नहि। तू नंगटीनी छै, तो लड़ै छै ओकरा से। नहि। तो लड़ै छै ओकरा से। चुपचाप रहू। तो जहाँ लड़ै भी लड़बै छै। की हमरा से? न लड़बौ तऽ की हमरा बेटा के दू उठा उठा बाजार में नहि बाजार में हाँ? नहि मारबै, छोड़ दिए। दाल मिश्री खुआ खुआ के छोरा के पोस दे छी। ए, तोरा मारला उठा उठा घी बाजार वाला ला खिला के करू, हाँ? कुछो करके खिला। घीव में हम करछुल में घीव करका करका के पियले छी ओकरा के। हमरा बेटा हमरा हम सबके माय जियले कुछो छी, नहीं हम खियैले, जनै छी। कुछो नहीं खियैले। आ तो हमरा बेटा के उठा उठा बाजार में। नहि। टोल पड़ोस में दोसर कोनो बेटी के लिए बैसा टोल मारबै पड़ोस में पिटबै। कोनो बोहा पता हमरा बेटा के औरी पकड़ लै छलै तऽ ओकर घेट धऽ के मचका ए। दैत रहली। आ तुम एले हा आन घर के बेटी दुनू हमरा तऽ बेटा के ओहने छी, मारबै माय बेटा, तो दुनू तऽ ओहने हाँ? छी। धरबो कल्ला तोड़ऽ लगबौ, धरबो कल्ला हाँ, तोड़ऽ अहाँके लगबौ हम छोड़ि हमरा देब। बेटा। अहाँ बुझले हाथ लगा के देखियौ हाँ। ना हाथ तोड़ धोतिया देब। देखते कता के कता के नकदीरी चल अलै हे भगवान हमरा बेटा के नहीं जिया देता खाली है मंगला के भर पेट हाँ। खाली है मंगला के हाँ। भर पेट हाँ। आ मसमतिया बनल घूमी है हाँ, वैसे जेना ही घूमे जाइ छै तेना हाँ, वैसे। बुझले हाँ बिन साइये के रहम देखी उ त बढ़िया ये अपना भाई के खाइए तू ए, अपना अपना सास भाई के के खाबे, खाइए साई के खाबे, हमरा अपन बेटा भाई के के खेबे तू खेबै। हमरा किया बेटा के खेबै खेबे भाई रे के? हाँ? अपन अपन भाई के धोतिया साई के हमरा बेटा के खेबे तो नहीं एगो हमरा बेटा के सात खंडी खाइले समझा है देबै के बाद हमरा मार तो झाड़ से झाँटि देम हम देखी ओकरा। तऽ। हाँ से पहिले कह दै सिखा दै छियै ओ बेटा के हम अपना हाँ। जे नीक जकाँ ससार ए, हुन एकरा नीक जकाँ ससार देबै, हम छोड़ देबै, ना, ना, धऽ के सरका दे बढ़िआँ से। हरामी। जाइ छियै लाल दीदी के घर कनि कनियो से भेंट केना बहुत दिन भेल यौ हाँ कतऽ जाइ छियै किया बाहर जाइ छी की भेल हमहूँ तऽ अहीं घरे जाइ छली कनि कनिया से भेंट करे के छलै बुझलियै बहुत दिन भऽ गेलै भेंट केला कथी की काम है हमरा कनिया से की काम होइ छै कनिया से कनिया मनिया छै तऽ बहुत दिन गेला भऽ गेल तऽ कनि जेती तऽ भेंट कऽ लेती अच्छा ताहि के मतलब हमरा सबके पिछुआरा में आहे जाइ छै बतियाए ला सिखा बुद्धि करे ला पढ़बे ला सिखबे ला कनिया के जा आँय? गेली गेली अंगना नहे नया सिखाया पढ़ाई देलक केना नहि सिखेले पढ़ेलियै केना पढ़ेलियै महिला भऽ के मर्दावा पर हाथ उठेतै मौगी एते जबरदस्त भऽ गेलै से से जे मर्दावा के उठा उठा तऽ बजातै हमरा अहाँ किया कहै छी? अपना कान ओहे सिखेले पढ़ेले छै टोल के छै हैं? जाइ छै कर कान फुक दै छै कान भरि दै छै हम किया कान मौगी हमरा उठा उठा के बजा रही है जेहन चाल होत तेहन बजारत होत कथी हमर चाल होइ छै? हमर चाल खराब है कथी के चाल खराब खराब है नहीं है अरे रे बजा रे सब पहले हमरा से तो लड़ै छी अहाँ ओकरा से लड़ब ओकरा मारब पीटब अपन गो काबू में नहीं है ओकरा तऽ जे हाल करबै जे करबे करबै समय आबै पर लेकिन अहाँ हमरा अगना घर नहि जायल करू जे हम कहि दै किया छी हमरा बजार तऽ हम जेबे करब नहि जाउ, हम कहि दै नहि छी। जाउ नहि जाउ करे है ओहे सिखा पढ़ा के ओकरा टैलेंट के छै फरक भी तऽ हमरा पर झाड़ै छी अपन हाल वाला बौआ के मरल ककरो कोई कहबो नहि करै छै अहाँ चिचिया चिचिया कऽ हम कहब किया नहि अहाँ हमर घर के उजाड़ै छी उजाड़ै पर लागल छी आँय? अपने उजाड़ै देखियौ, छी एक राति के छौरी एक राति के मौगी एक डेढ़ के एक बित्ता के आ से हमरा एहन बात कहत गारि देत बात देत एगो बात कहै छी तऽ एगो बात के सहे नहि है जवाब नहि दै अथी से अहाँके घर वाली छी कि ना उल्टा उल्टा के हमरा कहैत रहै। बुझेबै कि ना कि हम ई सबटा अहाँके कयल धयल है। कहला से भऽ जायत बहुत छी अहाँके आ, सिखा देलियै हम हाँ अहाँ सिखबै छी हमर घर के बर्बाद कर हमरा अगना घर नहि जाओ नहि तऽ अगर हमरा अगना घर टपली तऽ टांग पकड़ के तोड़ के देब अहूँ के तोड़ देब, देखे हमरा देली। अंगना जायब तऽ हम छोड़ देब नहि तऽ लौटू यहाँ से घुरू। घुरू हमरा अगना घर के जबिया। आइ अहीं के अंगना दोसर काज दे हमरा यार ना हाँ तऽ जाओ घुरू सरकार के जाओ। लाज होयत हमरा अगना घर नहि टपली अहूँ के लाज होत हमरा तऽ अगर दुआर देख लेली तऽ टांग हम घुटिया अहूँ झुका के तोड़ देब देब नीक जकाँ सरका देब सरकल पागल कहाँ के रहितन दिमाग नाम के चीज है फेर ऐसे मुँह धोसा किधरो से किधरो फेर झगड़ा लड़ाई हमरा से। समतल आदमी का हरदम रहब लोक संग लड़ाइए ठान कनिया हाँ की भेल चाची की हैत कनिया गोर लागै छी खुश रहू बैठू। बुझलियै हम तऽ अहीँके भेंट करै लए अयबे करै छली की भेल छै कथी होत मंगला बुआ जे छथिन हुनका कहलियै यौ अहीं अङ्गना जाइ छी अहाँ कनिया से कनि भेंट करैके है ताहि खातिर हमरा से लड़लखिन तऽ हुनका से किया कहू। कहलियै हुनका मिर्गी आयल है अहाँ बुझै ओकरा छियै। मारै पीटै छियै हम गरियाबै किया छियै मारबै ओ से तऽ पहिले हमरा कहू। मारि के गेल है अभी हमरा हमरा झाड़ू कहलक झाड़ू झाँटि के हमरा गेल आ हमरा कहलक अहीं ओकरा सिखा दै छी अहीं पढ़ा दै छी हमरा घरके बर्बाद कऽ देली जे आब तऽ टांग तोड़ि देब हाथ तोड़ि देब हाँ। की कहै छी किया नहि कहलियै बुझलियै? अहाँके भी हाथ तोड़ देती आ पैर तोड़ दी किया केना नहि एलियै कहलियै अहाँ अङ्गना हँ तऽ अहाँके मुँह से एली हन हुनका मुँह से नहि एलियै हन बुझलियै की कहै छी अहाँ अभी कैला ने गाली देलियै बात कहलियै गाड़ी बात की देबै जे दैके छलै से तऽ कहबे केलियै हन हमरा सबके मुँह ओते फालतू अछि से कहू ने अहाँ लगमे एकरती आबै छी ताहि खातिर एतेक लड़ाइ कऽ कहै सिखाइए पढ़ाइ दै छै कहू अहाँके कथी सिखेली हन हम हमरा कथी सिखेली? आँय, हम की बच्चा कहै छी? छियै जे, की कहै छी साके मारियो सासके मारियो से कहली हन कहियो नीके दुनू तऽ बुद्धि अपने देने तीन हो। है हमरो सबके भगवान कोख में जाय देने ककरो बेजाय सोचबै ना तऽ अपनो भगवान बेजाय कऽ देत से ओ किया नहि हमरा बुझै सिखेबै छथिन अहाँ? हरदम जेना लगै है दू बोतल के निशा लागल है तेनाहिते करै है बुझलियै की जाने कहै कथी छी? खाए पी हम की जाने भर दिन खाली घूमैत रहे छह सबके साथे साथे नहि कमाए जाए नहि कुछो नहि कमा के देते तऽ नहि बोलबै तऽ बोलबै नहि बैठू मौगी के नहि कमा कऽ देतै तऽ कतऽसँ लोक आनतै चोरी डकैती करतै गऽ से पहिले कहू जेबै आँय? गुस्सा न एनते करैत रहे जे एहन एहन मर्दवा के एहन मौगी नौकरी कटा देतै तऽ नीक होतै लेकिन अहाँ कुल खानदान के बेटी छी एहन काज नहि करब बुझलियै हम काम किया करबै आ मारै है तऽ अहूँ ठीक करै छी भने चूड़ै छी ए आब हमरा मारतै तऽ हम छोड़ि देबै कि हम भी हाँ। मारलियै मे की नीक केली आब उठा उठा कऽ बाजार करेला पर आब बैठ जाब आ करेला के हार तोड़ दे बढ़िया से। बुढ़िया की के जितबू तू तऽ एकलिबरी छै एकलिबरी छै तैसे की जितबै नहि किया हम अन्न नहि खाइ छी पानि नहि पियै छी हाँ। नहि हम छोड़ि देबै हुनका पागल दुनू आदमी। खाली कहू ने हमरा कुछो तब ने हम देखबै बुढ़िया कहैया बुढ़ियो के बाजार फूक कथी करब से कहू ने जतबे बर्दाश्त हो तते बर्दाश्त करब कि नहि हमरा अभी लड़ल है हमरा खून सवार भेल है बुझलियै शान्त रहू की कहै चाची छी? कि अहाँ एते बमके छी आँय? हम अहाँके बेटी समान बुझै छी, एहि दुआरे अहाँ लगमे कनि चलि आबै छी। लोक लगमे अबैयो लोकके लोक गारि पढ़ै छै, बात कहै छै, कथा कहै है। अच्छा जाय दियौ, सनकी आयल है, मिर्गी के दौरा चढ़ल तऽ की करबै? सबसे साइ लड़ते फिरते रहे, सिंह फूतल छै। एहन कते जगह हेतै मारियो खेती, बुझलियै? हमर बेटा सुनती है तऽ छोड़ि देती है। जखन हमरा दूरा दरवाजा जाइ छथिन तखन बड़ नीक, आ हम एलियै तऽ बड़ खराब। की कहै छी? हमर सास अभी गेल है उधरे, की जाने। नहि सीख, नहि सिखबै पढ़बै छी ताहि पर तऽ देखै छियै ओते करै है, आ सिखा पढ़ा देबै तऽ की करत? ठीक छै कनिया, जाइ छी, बुझलियै? ओ देखत हमरा तऽ गाड़े पढ़त, बुझलियै? ठीक। खुश रहू, बढ़िआँसँ रहब, बुझलियै? नहि मारि पीट करब, की कहै छी? ठीक। आबे तऽ खाली मर्दाबा किया गेलै कहेला कि मौगी हो के मारी, हम छोड़ि देबै आब। आबे तखन ओकरा भतियान के अच्छा से सरका देबै। कतऽ गेल रही काकी? गेल छलियै ओहि टोला। गोर लागै छी। खुश रह, भगवान निमन घर बर देथुन। बढ़िआँ छी ने? हँ ठीके छी। कथी बढ़िआँ रहू गे बौआ, घरे तऽ हमरा डरामा होइत रहै छै। की भेल, किया एते टेंशन में लगै छियै अहाँ? बियाह भेलै तऽ कहलकै लड़की बड़ निमन छै, सुन्दर छै, सुशील छै, देखऽ सुनैमे ठीके छै, जेहन रहऽके चाही मनुखके। बाप रे, हमरा बेटाके आइयो उठा उठा बजा दै छलै, कतहु सुनलही आ कि मौगी मनसाके मारै छै। गे माय, गे माय, आई काकी हमर बेटा माल चल जकाँ लाइ छलै मंगला, एहि मौगिया खूब मारै छलै झाड़ू मारल। सुनू ने काकी, नहि आ हम जे बाजऽ गेलियै से हमरा सीना तर तर के अबै छल, हम जब डरो ओकरा से। सुनू ने, दिन दुनिया खराब छै काकी, बुझली? नहि मुँह लगायल करब, अपन इज्जत लोक अपने बचा के रखै मुँह छै। लगाबऽ लगतियै ने तऽ ओकरा तऽ सात पुरखा के हम चिबा जैतियै, लेकिन की छोड़ू, करू, हटाउ। छोड़ दै आ छी। ये एक सिलेंडर के पुतोह यऽ, तब बेटा के मारैया? खीखी टका जान नहि धोछिया के देह में, आ से हमरा चार चैला बेटा के हमरा मारैया, बुझलियै? ए जे जगह मारै छी जे बच्चा हमरा कहैये जे की कहियौ। बाप रे बाप, ई मौगी तहरा शंख भऽ गेल अहाँके घर में। चंडालनी छै नटिनिया, हमरा बुझाइ छै माय से भौजाइ से सीख के आयल छै, ओहिना ओकर मतारी ओकरा बाप के मारैत हेतै। आ ये काकी, अपना गाँव में आइ तक केकरो नहीं सुनने रहियै कि जे मने सिया के बहु जे मारै बौआ छै। कुमार बार बेटी छै, लाज के बात छै, ककरा कहियै ई बात? की ककरो कहबै तऽ परतरे देतै जे केहन नहि, नहि, नटिनिया पुतोह भेटलैया जे देखी ने नहि बाजब। सासो के चूरै छै आ सायो के चूरै छै। देखियौ काकी, नहि बाजब केकरो लग, बाजला से की होइ छै? चुटकिए लेत। वएह ने। आ झूठे के अपना घर के घटिया लेकिन एगो पर बेटा के हमरा एते दशा करै छै, डेढ़ लीवर के मौगी मोते ये कखनो कखनो नीक जकाँ चूरती ओकरा, लेकिन छोड़ दै छी। देखियौ, अहाँ एक चटकन मारबै, अहाँके उल्टा के एक चटकन देत तऽ अपन इज्जत प्रतिष्ठा अपने गमायब। झूठे के नहि मुँह लगायल करू, अपन लिहाज अपना बचा के रखू। एते दिन ठीक केकरो से छै, जाइ टोला छी। टपरा में झगड़ा नहि केली, आब पुतोह हाथे मारि खायब? नहि कान, जाउ जाउ, सरिया के रहब। ठीक छौ, अभी है घर। हँ आयब काकी, जाउ। नीक बात कहै है तऽ एहने जगह झगड़ा होइ है। काका हाँ गोर लागै छियनि। खूब खुश रह। की यौ बौआ, ठीक छी? हाँ ठीक छै। हिनको लऽ कऽ घुमै छथिन ने? की करबै, आ तो कतऽसँ अबै छ? हम कतऽसँ आयब, हमरा जाइ छलियै मंगला अङ्गना, बुझलखिन? हाँ। तऽ ओ तऽ रस्तेमे हमरासँ लड़ाइ मारि कऽ लेलकै। आब ई कहत घरवाली मारै छै तऽ ओकरा हम की करबै? हमही सिखा दै छियै ओकरा घरवालीके मारै लए, से कहत पहिले। घरे घरे छिछियाइ छै तेँ ने अथी होइए। जा, एहिमे छिछियाइके बात की भेलै? अहीं पहिले कहू छुछुरी बौआ। आँय, तेँ अहाँके अथी करैए। देखियौ बौआ, हमर जे कहलक छुरछुरी, हाँ, नीके बात कहलक। आइ काल्हि ककरो झगड़ा झंझटमे या ककरो घरमे कोनो समस्या छै, हँ, तऽ ओहिमे जल्दी जे छै से नहि जयबाक चाही, नहि हाथ देबाक चाही, किएकि बहुत झगड़ा जे होइ छै ने ओ आगि होइ छै। ओहि आगिमे जे हाथ देबै तऽ हाथ तऽ अपने पकत ने। देखथुन काका, ई कहलखिन सही बात कहलखिन, लेकिन गाँव घरमे ककरा अङ्गना नहि के जाइ छै, ककरासँ बेगरता नहि ककरा लागै छै, से पहिले कहौथ। आँय, तेँ ओ आदमी कहली। बात सुनै छै, जाइ छै तऽ प्यार दै छै, तखन ते बात सुननाइ स्टार्ट होइ छै। देखियौ तऽ आब अहाँ अङ्गना हम नहि जायब आ हमरा अङ्गना अहाँ नहि जेबै। अच्छा, तऽ ई अपने कहू, आइए पानि मारबो महलै केलक हन। अहाँके? नहि, हमरा मारलक है नहि, झूठ नहि हम ककरो बेटाके अरे आगि हमरा उठेबै। तऽ सुनै छियै कि ओ हाँ। मौगी जे छै से माइयोके मारै छै आ घरवलाके तऽ ओंघरा ओंघरा कऽ मारै छै। हम देखलियै नहि, लेकिन चौक चौराहा पर जे छै एहि बातके बड़का चर्चा छै। आ ओतबे नहि, ओकर कनिया जे गामके छै, हाँ, एक दिन चौक पर बैस कऽ चाह पियै छलहुँ, ओकरे गामके एक आदमी आबि कऽ चाह पीलकै। देखथुन तऽ चर्चा केलियै तऽ कहलकै कि ई एक नम्बरके फ्रॉड मौगी छै। ओकरा कनिया मंगला कनिया दिया। हँ। जखन तऽ ई सब पता हमरा सबके कि हमसब तऽ घरमे रहै वाला लोक, जब के की छै नहि छै से पहिले कहौथ। तऽ हम मुँह तूह नहि ने लगबै छी। हम जे मुँह लगायब तऽ अपने मुँह खराब हैत ने। आ मंगला कहै अहीं सिखा दै छियै, अहीं पढ़ा दै छियै, आ ओ कनिया लगमे एक रति चलि जाइ छियै। आब नहि जेबै काका, बुझलखिन? ठीके हमरा एकदम नहि जायब। हँ, ठीक से हमरा अहाँ बुझा जेबै देने दोसर छलियै। घर के पंचैती फरियबै लए। मंगला मारि खेलक तें ने कहलकै अहाँ पर डटल। ओ तऽ मारलक अहाँ नहि कहै अहाँके छियै। ओ तऽ मारलक नहि, अहाँके मारबो करत रह। तऽ मारे तहिना। चल बौआ। घरवाली मारे है ओकरा, ओ मारते हमरा। याद तेरी तड़पावे सी है मेरा। सुनऽ ने, कतऽ जाइ छी? घर जाइ छी। की भेलो? नहि, किछु किछु सुनै छियै। कथी सुनै छी गे? नहि, इएह पता लगलै, सौंसे गाँव गुलगुल होइ छै जे की कहै छै जे मंगलके कनियाँ बड्ड बदमाश छै, से बड्ड मारि मारलखिन मंगलके। पागल हो गेली कि बता भऽ गेली? के कहलकै ई सब बात के? एना किया बाजै छौ? जेना लागै छै कि जे हम तोरा घरमे जाइ छियै तोहर चित्ता मिता लै लए। तऽ के कहलकै ई बात? तू कोना खाली सौंसे गाँव भेल छौ। गाँव के हल्ला? तू गाँव वाला के एले देखे ला लोग हमरा मारलक, पीटलक, की केलकै नहि केलकै। ई आ पति देखो। पति में केकरा नहि झगड़ा होई? हाँ? झगड़ा तऽ दू होइ फाट छै। हम मारलियै तऽ एक फाट हमरो मारलकै। एना नहि होइ छै। देखो, पति परमेश्वर होइ छै, बुझलो? आ सौंसे गाँवमे हमहूँ घूमै छियै, बुलै छियै, सब भौजी सब लग बैठै उठै छियै, लेकिन आइ तक नहि देखलियै कोनो भौजी भैया सबके मारने हेतै। लेकिन पहिल बेर गाँवमे सुनलियै कि जे तोहर बहुत तोरा मारलक हन। बे, आइ हो, मारलकै तऽ ई की भऽ हट्ठा गेलै? कट्ठा उल्लू के पट्ठा वाला शरीर लऽ कऽ तोरा मने कोनो काम के नहि छौ जे एक सिलेंडर के मौगी तोरा उठा उठा कहाँ दिन पटकल कहाँ ना। बाप रे, आ जतऽ नहि ततऽ तैया लगमे मारै छौ तोरा कहाँ दिन मौगी। छी, धिक्कार छौ तोरा सनक मर्दावा पर जे मौगी सब मारि खेतै। एहि जिनगीसँ तऽ चूरू पर भरि पानिमे डूबि कऽ मरि जेबाके चाही। आ बहुसँ मारि खा कऽ शानसँ एकदमसँ चलै छै गाँव घरमे, बढ़ाइन होइ छै। कहै छै जा ने मारै छौ तोहर बहु, मारता तोरा ओहिना के मोन बढ़ै ने रहो। है जो ना अपन काम करके ना। अपन काम कर। नीके बात कहै छियै भैया, बुझलो? हो मौगी देखो, जांग तर के स्त्री छै, जते चापि कऽ रखबो ओते नीक रहतौ, बुझलो? आ कपार पर के चढ़ै नहि छौ, अखन गाँवेमे भेलऽ, तब जिला जवारमे हेतऽ, लोक थुकतऽ तोरा पर। हम तऽ जाइते छी। पूरा गांव गुलगुल भऽ रहल है, पूरा गांव हल्ला भऽ गेलै कि हमरा मौगी मारलक हन। आइ मौगीके नहि छोड़बै, आइ तऽ तत मारे मारबै, तत मारे मारे कि चल बौआ चल। कनिया। हाँ। बड़ा हड़बड़ायल जाइ छ। का छी तऽ कहू तऽ ने। कुशल छ ने? हाँ, सब ठीक छै। कहलियै जे एकटा बात तोरासँ पुछबाक छल। पूछाउ तऽ ने। आ पूछऽके तऽ ओना नहि चाही, लेकिन की करबै, सौंसे गाममे बातके शोर भेल छै, तऽ कहलियै कनि पूछि लियै बात। आब हमरा तऽ नहि विश्वास होइए। हँ, कहलहुँ जे अहाँके पुतोहु जे छै हाँ से अहाँ बेटाके ओंघरा ओंघरा कऽ मारै छै। हमर पुतोह? हाँ। हमरा बेटा के, मंगला के? हाँ। आ पटक पटक के मारै छै। जे ठेंगा से खूब मारि मारल। ठेंगा से? देखिए, वहाँ तऽ विशेष सुनने छी। भैया, के कहलकै ने ई बात हिनका? अरे, सौंसे गाम में जेम्हरे जा तेम्हरे चर्चा छै। ओ। हाँ, ओतबे नहि, हाँ, हमरा तऽ तोरा पुतोह के संबंध में जे छै ने हाँ, और किछु पता लागल, लेकिन ओ सब बात छोड़, ओ सब नहि कहऽ वाला छै। ना ना, हिन अगर नीक लोग छ तऽ भैया बताउ तू ने, के कहलकै ने? भर गांव के लोग में किछु लोग एहन होतै ने जे हिनका कहले होतै। भर गांव के लोग तऽ नंबर लगा के हिनका नहीं कहने होतनि, गिनिए गुद के किछु लोग हिनका कहने होतनि, तऽ कहि सकै छ। चुगली मसमतिया नहि छ? दाँत वाली? हाँ हाँ। ओ वएह कहलकै ने? ओहो कहलक। आ चौक पर चाह पीबै ला बैसलहुँ ने, हाँ, तहू ठाम गुदुर गुदुर होइ छै। हम कहलियै दू चाय छोड़ू के ना। दुकान भैया पंचायत भवन होइ छै। हाँ। ककरा घर में बैगन के तरकारी में नीमक पड़लै या कि नहीं पड़लै या मुरई चिरा के रखल है या कि नहीं रखल है, से बोहक पोता से पंचायती करैत रहे। नहीं, नहीं। चाय के दुकान पंचायत भवन होबे करे छै। आ उ दांत वाली, हाँ। उ दांत वाली जे हिनका कहलकै ना हाँ। जे हमर पुतोह की दोनी मारलकै या हमरा बेटा के। बेटे के नहीं कहा, तोरो मारल। जे हमर, हमरा के मारत? हमरा के मारत? जकरा मुंह में हगबाबा के होता से हमरा मारत। अहाँ की कहि देलियै कि हमरा मारि देलक हमरा बेटा के? हमर बेटा करेजा पर जे ठाढ़ भऽ जायत तऽ धोती में छट छट हगऽ लागत, छट छट हगऽ लागत। अरे बाप की रे, बुझै छी अहाँ? नागिन जे की केहन बुझै नागिन छी? नाचै छै। नागिन की, नागिन की माथा सनकत तऽ मुंह में हाइक देब। हमहूँ मौगी छी, हमरा की बुझै छी? है तऽ हमरा जे घर में बाजै कोन छी। बोहक पोता पोती किछु जे बाजऽ वाला सुनलियै है? सएह ने कोन कहलियै। बाजऽ? है, सुन के हम सब बना के सुन के कोन किछु कहि देता हमरा पर बाजऽ लागल। ओ दाँत वाली के बेटा के खबर, ओकरा भत्तार के खबर, है, ओकरा साग खा उठा के खबर। जकरा छला अहूँ के बेटा के मारबे करता ना। तें मारै छै तें चिल्लाइ छै। हाँ। केकरा? तते मारै छै। हमरा हमरा उड़ी में जइया सट जतै बेटा के बेटा के पटक पटक के मारै छ। केकरा पटक पटक? बड दहेज लेने छलक ने। केकरा पटक पटक? अरे मारो, ए मार। केकरा पटक पटक मारम? मारे का। मार केकरा पटक पटक? अरे बाप रे बाप, अरे बउआ रे। केकरा पटक पटक? बाप रे। केकरा पटक पटक? अब रे बस रे बउआ, बहुत पटक बाप पता बाज रे बाप रे। की बुझले छै तू? लाठी ला। हमरा घर के हिलाई कोला साले। नीक नहीं। हमरा घर के हिलाई कते? ए तोरा नीक नहीं हेतौ। चला पर मारबै, छोड़ देबै। अहिना तोरा पुतहु मारतौ। बाप रे बाप। रे बाप रे बापू, तो के छै, तो के छै रे? तो अरे बापू, अरे बापू, अरे छोड़ बाप, देबै। अरे अरे बाप। तोहे के अरे बाप रे पूछले बाप। हमरा घर परिवार के किछो बजले तब बुझ रखिए, पिछुआ रहबे घर में हाथ लगबो कर्जा करके गुर्दा खींच ले। कहाँ गेलै गे? ई कहाँ गेलै? की भेल अगले? गाँव में सबके बियाना पर से घुरै छी? कथी? मतलब खूब मजा लूट रहल छै कि सै के बड मार के मारली है ना? हां, त मरबै हाँ? नै कहबै। इंसल्ट तू हमरा करै छै। खून पी जाओ तोरा मार के, खून पी जाबो, कान दाब के मार देबो, कान दाब के मार देबो। हैं, कथी बुझा तोरा के? कथी बुझा? एक थप्पड़ मार देले, उठा के बाजार देते के मतलब कि पूरा गांव में तू शोर कर भी जे हम सै के मारली। हां, बड़ नीक तू काम केली गे। हां, बड़ नीक। बहन त किया हम मारू उतरै छै? बड़ नीक तू काम केली, बड़ नीक। हमरा पर आउ तब कान पकड़, कान पकड़, कान पकड़, कान पकड़, कान पकड़। उठ बन कर, उठ बन कर। हम उतबै छी। उठ बन, उठ बन कर, उठ बन कर, कान पकड़, उठ बन कर, उठ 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 बन कर, उठ बन कर, उठ बन कर। कह कि आइ के बाद हम पति पर हाथ उठेबै। बोल, आइ के बाद हम पति पर हाथ नहीं उठेबै, बोल। का मरबै त हम भी मारब। तैयो तैयो ना, तैयो ना छुटे, तैयो ना छुटे हो। भूतबा से, भूतबा से माने। हम पैसा बेचा के आइ के बाद हम ने कहियो मारम आके। चल कान पकड़, ठीक है, कान पकड़। आइ के बाद मेरे पति पर हाथ उठेबी? अगर आइ के बाद तू कोनो पति पर हाथ उठेबी तो सोच ले, हमरे जैसन जैसन पति कते होते दुनिया में, हमरे ना तोरा सुलूक करतो जेना हम पिटलियो होते ना। की बुझली? चल अंदर जो।